यदि जिंदगी में दुख दर्द या परेशानी मिलैए तऽ अपन आत्मविश्वासके बढ़ा लिअ, सफलताके संकेत जरूर मिलत। यदि दोसरके आशामे रहबै तऽ निराशा फोकटमे मिलत। याद राखू, यदि विश्वास खुद पर करबै तऽ सफलताके किरण जरूर मिलत। प्यार करना यऽ तऽ गर्ल्स नहि गोल्स चुनू। प्यार करना यऽ तऽ गर्ल्स नहि गोल्स चुनू। यदि धोखा भी मिलत तऽ दुनिया अनुभवी के नाम से जानत। जिंदगी में विश्वासघात मिलला से प्यार मोहब्बत के नाम से डर लागत। जिंदगी में जे आदमी अहाँके सफल बनायत समझ लिअ ओ अहाँके आइडल सर लागत। लाइफ हमेशा संघर्ष खोजै छै। संघर्ष के दम पर आदमी नीचा से ऊपर उठै छै। संघर्ष के बदौलत आदमी छोटा नाम से बड़ा पहचान क्रिएट करै छै। दोसर पर ज्यादा भरोसा ज्यादा विश्वास करनाइ अपने में धोखेबाजी छियै। यदि ज्यादा विश्वास ज्यादा भरोसा करना है तऽ खुद पर करू, कहियो धोखा नहीं मिलत। यदि जिंदगी में खुशी रहे ला चाहे छियै हमेशा खुशी दोसर के बांटू। एक के तीन जरूर मिले छै। यदि अहाँ खुशी बांटबै ओकर बदला में खुशिये अहाँ रिटर्न में पाबबै। जिंदगी में कहियो ककरो धोखा नहीं दियो। धोखा और ऐना सेम होइ छै। एक बार टूटला पर ओ जुटल नहीं तऽ लागै छै, लेकिन रियल में ओ कहियो नहीं जुटि पाबै छै। जकरा अहाँ अपन मानै छियै ओकरा ज्यादा कुछ नहीं दियो, दिअ सकबै तऽ ज्यादा समय दियो। दोसर कोनो चीज देने रहबै तऽ वापस करि सकत, समय देने रहबै जिंदगी में कहियो वापस नहीं कर सकत। यदि बनना यऽ तऽ सूर्य के तरह बनू, चलना यऽ तऽ सूर्य के तरह चलू। अपन हिसाब से चलबै, अपन समय के साथ चलबै, ककरो कोनो टेंशन नहीं रहत। यदि जिंदगी में जीतना यऽ, जिंदगी में कुछ बनना यऽ, हमेशा अपन एटीट्यूड के बदलि लियौ। ओ एटीट्यूड राखू जे एटीट्यूड के दीवाना दुनिया बनै लए चाहै छै। दोस्ती मोहब्बत प्यार करना यऽ तऽ किताब के साथ करू। जते काल टाइम देबै ओते काल टाइम मिलत, जते गहराई से देबै ओते गहराई से मिलत, जते फोकस दए के देबै ओते फोकस दए के मिलत। एवरीथिंग इक्वल अहाँके ओनली बुक में मिलत। जिंदगी में सफलता और असफलता अहाँके सोच पर निर्भर पड़ै छै। यदि कोनो भी चीज अहाँ मानि लेबै तऽ हार रहत, यदि ठानि लेबै जीत जरूर रहत। दुनिया में जिंदा रहना यऽ कैंची बनि कऽ नहि जियू, कियाकि कैंची हमेशा एकटा चीज के दुई भाग में बांटि दै छै। बनना यऽ तऽ सुइया बनू जे दुईटा अलग चीज के जोड़ि दै छै। दिन में डायमंड और ऐना दुनू एके तरह चमकै छै, लेकिन जब अंधेरा राति आबै छै तऽ अपन पहचान जरूर दऽ दै छै। और दुख परेशानी इएह आदमी में छुटिया दै छै कोन ऐना छियै कोन डायमंड छियै। हमेशा खुद के लक्ष्य बना कऽ खुद के सपना पर मेहनत करू, वरना दोसर के मेहनत पर अपन जिंदगी बितबै ला बाध्य हुअ पड़त। अहाँ के अपना सिर्फ अहाँ के सपना छै, बाकी तऽ फॉर्मेलिटी छियै। बड़े बड़े विद्वान व्यक्ति कहै छै जिंदगी में अहाँ कहियो नहीं हारबै, या तऽ जीतबै या तऽ सिखबै। हमेशा याद राखू जते बड़का मुसीबत या लाइफ में ओते बड़का सफलता अहाँ के इंतजार करैया।